सखी फूल लोढ़े चलू फुलबरिया, सीता के संग सहेलिया। कोई बेली फूल लोढ़े, चमेली फूल लोढ़े, कोई बेली फूल लोढ़े, चमेली फूल लोढ़े, कोई लोढ़ेला चंपा के कलिया, सीता के संग सहेलिया। देखे में गेंदा बड़े लाल गे मलिनिया, देखे में गेंदा बड़े लाल, किनका के बाड़ी में बेली चमेली, किनका के बाड़ी में बेली चमेली, किनका के बाड़ी गुलाब गे मलिनिया, किनका के बाड़ी गुलाब गे मलिनिया, देख में गेंदा बड़े लाल। हे सखी घन बरसे मोर अंगना, पिया बिनु सुन भवन माना। एतऽ अयलाके बाद पता चललै कि अपन कल्चर विलुप्त नहि भेलै। जे लोक कहै छथिन से सिर्फ कहऽवला छै, लेकिन देखऽमे लागै छै विलुप्त नहि भेलै। ठीक छै, खाली ओकरा कनि आगाँ बढ़ाबऽके देरी छै। टेमी दगना एकटा मधुश्रावणी जे त्यौहार होइ छै तकर एकटा पार्ट छै। तऽ हर विधके किछु ने किछु अपन नियम होइ छै। तऽ एहि नियमसँ अपना सबके मिथिलामे देखल जाइ छै कि अपन महिला सब कतेक शक्तिशाली होइ छथिन, हुनका संघर्षके कतेक क्षमता छनि, ताहि लेल महिला शक्ति ओनाही नहि कहलाइ छथिन। तऽ टेमी दगनाइ कोनो बड़का विषय जे बनायल जाइ छै ओ सिर्फ एकटा डराबऽके लेल छै। टेमी दबलाक दागक प्रथा जे छै ओ हम खराब नहि बुझै छियै, किएकि ओ हम आइ हम छओ बहिन छी आओर हमर छओ बहिनके जिनका सबके बियाह भेलनि हँ हुनकामे देखलियनि हँ कि पात पात रहै छै, पानक पात, ओहिपर कनिक छेद कयल जाइ छै बस, आओर चानन लगाकऽ ओहिके बाद करै छै। तऽ एतेक कष्टवला बात होइ नहि छै कोनो जे एकरा एतेक भयावन बनायल जाउ। जँ बदलहे चाहै छी तऽ बदलि दियौन ओहि साउसके जे पुतहु अबै छथिन आ हुनका गरियबै छथिन जे तोहर बाप किछु नहि देलकौ। हँ, बदलियौ ओहि घरवलाके जे घरवालीके बेइज्जत करै छै जे तोहर बाप हमरा की देलक। बदलऽ चाहै छियै तऽ बदलियौ ओहि परम्पराके जेकि ओकरा ढोबैत एलहुँ हेँ जे बाबू अहाँके दहेज मङ्गै छथि, एतेक पाइ नहि भेटत तऽ अहाँके बियाह नहि करायल जायत ओतऽ। दीप दीप हारा जाउ घरा मोती मानी भरू घरा, नाग बढ़ू नागिन बढ़ू बाल, नाग बढ़ू नागिन बढ़ू बाल बसंता भैया बढ़ू, बासकी रजा बाप बढ़ू बासकिनी माय बढ़ू, जिनके प्रसादे सुख उठी सुख सुती, सोना कटोरा दूध भात खाय साँझ सुती प्रात उठी, पटोर पहिरी कचोर ओढ़ी, ब्रह्माक देल कोदारि विष्णुक चाँछल बाट, भाग भाग रे कीड़ा मकोड़ा ताही बाटे औता ईश्वर महादेव गौरा पार्वती, पड़े गरुड़ के ठाठ आस तिसक आस तिसक गरुड़ गरुड़।